नमस्कार, हम छी ललित नारायण झा और कहियो मुखिया जी जे हमरा सभक कार्यक्रम अइ पंचायत चुनाव के ई विशेष हमरा सभक सीरीज, ताहिमे हमरा सब एखन सौराठ पंचायत घुमि रहल छी और एखन हमरा सब वार्ड नंबर 7 में छी और जतऽ बैसल छी ओ मिथिलाके एकटा दनान छै, जे दनानक हमरा सभक परिपाटी छल। प्रायः ओ मृतप्राय सन भऽ गेल छै। सहरसामे हमरा सबके बनगाँव महिषीमे जे छै से सब देखायल छल तऽ बड़ा प्रसन्नता भेल छल, मुदा एकटा पहिले कहलहुँ हेँ जे काल्हि खनी कएटा वीडियोमे जे ऐतिहासिक पृष्ठभूमिवला ई गाँव छै सौराठ, तैँ हमरा सब जे छै से एहिठामसँ एहि कार्यक्रमके शुरुआत केने छलहुँ हेँ और मिथिलाके एकटा दनानपर आबिकऽ हमरा बड़ा प्रसन्नता भऽ रहल अइ। और एहि दनानपर नहि सिर्फ हमरा सङ्गे किछु हमर जे अभिभावक लोकनि छथि, जे बुजुर्ग सब छथि, से सब भेटला जे दनानके पकड़िकऽ अपना बाप दादासँ जे हिनका सबके ओ परिपाटी भेटलनि हेँ तकरा जियाकऽ रखने छथि। अस्तु, हम अपन सहयोगीके कहबनि जे कनेक ऊपर सेहो देखाबथि, कारण एकटा अलौकिक चीज जे छै से हमरा सबके देखबाक भेटल जखन एहि जगहपर एलहुँ हेँ। करीन छै, हमरा लगैए जे हमरा सभक बादके जे जेनरेशन हेतथि हुनका लेल तऽ ई लकड़ीके एकटा टुकड़ा मात्र हेतै, मुदा पहिलुका मिथिलामे जे कृषि कार्य होइ छलै ताहिमे पटौनीके बड़ पैघ जे छै से ई साधन छलै। एकरासँ इतर आओर ई जे सम्भ्रान्त जे किसान होइ छलथि हेँ, जे मजबूत कृषक छलथि हेँ, तिनकर ई पटौनीके साधन छलनि, नहि तऽ उझकुन छलै जाहिमे तीनक जे तेलवला 15 लीटरवला तेल होइ छलै तकरा काटिकऽ ओहिमे बाँसके 4 भागमे चीरिकऽ तखन ओकरा तार लऽ कऽ बान्हिकऽ उझकुन बनायल जाइ छलै। तऽ प्रायः हमसभ सेहो देखने छियै, पिताजीके सङ्गे रहिकऽ, बाबूजीके सङ्गे रहिकऽ या बाबाके सङ्गे रहिकऽ किछु पटौनी करबाक सेहो सौभाग्य भेटल अइ। खैर, सरकार, की अपनेके शुभ नाम की भेलै? विष्णुकान्त मिश्र। विष्णुकान्त मिश्र। सबसँ पहिले तऽ अपने सब साधुवादके पात्र छी जे एहि दनानके परिपाटीके अपने सब जिया कऽ रखने छी। और दनानके जे छै, हम दनानेसँ पंचायत पर कने तऽ बादमे बात करब, जे दनान अपने सब अपन पितामहसँ पिता और फेर अहाँ सब तक देखलियै, तऽ पितामह लगसँ जे एखन तक जँ बात करी तऽ दनान केना केना बदलैत देखलियै? हरास्ता बहुत आबि गेलैए, कारण लोके नहि छै। तहन तऽ जतबा लोक छै ओ एखनो तक एहिठाम जे छै से रहिते छै आओर ओ नहि विचलित भेलै, लेकिन वएह आब देखते छियै समय आबि रहल छै तेहने लोकसब गोटा काल छै। नवयुवकमे तऽ सब बाहर चलि गेला, ताहि दुआरे। अपने की नाम भेलै? विद्यानाथ मिश्र। तऽ जखन अहाँ सब एहि दनान पर बैसै छियै तऽ की धियापुता सब आबि कऽ बैसै छथि या फटके रहै छै जे ई बाबा सभक गप की सुनबनि? अपने एकटा कने गप बुझि लिअ। आब आइ काल्हि तऽ ककरो धाख नहि छै, कतहु आबि कऽ बैसि रहै छै, कतहु आबि कऽ बाबा दादाके देखै छलियै धियापुता तऽ ओ भगै छलै, भगै छलैए, बाप रे बाबा छै, दादा छै, तऽ खिसिएता, कोनो तरहक गप निकलि गेल तऽ खिसिएता। तकर धाक तऽ आब छुटि गेलै, की कहै छै। तहन आब कहब कि एहिठाम बैसारी जे छलैए से बड़ जबरदस्त, बड़ जबरदस्त बैस, एहन बैसारी हम कहि नहि सकै छी, की कहै। तखन आब ओहूमे भऽ रहल छै बैसारी, होइ छै नहि होइ छै, होइ छै। तहन तऽ आब लोक कलकत्ता, दिल्ली, पटना सभटा भागि गेलै, सभटा जतेक जे छलै से भागि गेलै। एहिमे जे छी अकारजक कारजक से सब एकरा धऽ कऽ पकड़ने छी, एकरा रखने छी, की कहै छै, इएह बात। अपने की नाम भेलै? हमर नाम भेलै देवेन्द्र मिश्र। तऽ जएह सवाल हम हिनकासँ पूछने छलियनि से अपनेसँ, जे दनान कतेक बदललैए समयके सङ्गे अपना सभक मिथिलाके? तऽ जाहि तरहे समय बदलैत गेलै ताहि तरहे दलान, लोक, वातावरण सभटा बदलैत गेलैए। हमरासँ पहिने तऽ हमर जेठ भाइ साहेब कहिए देने हँ जे एहिठाम बैसऽ तकके जगह नहि लोकके भेटै छलै। आ हमसभ जाहि टाइममे बच्चा छलहुँ, 12 वर्ष, 14 वर्ष, 15 वर्षके, तऽ अपना सब बुजुर्गके देखै छलियै तऽ काते काते निकलि जाइ छलहुँ जे हे भैया देखता तऽ डँटता जे एम्हर कतऽ अयलऽ, कका देखता तऽ डँटता। आब ओकर तऽ धाखे आब नहि छै। हम एतऽ बैसल छी, हमरा लगमे आबि कऽ बैस गेल एतेटा छौड़ा, 5 बरखक, 7 बरखक, 10 बरखक, आ अनेरो अनसन किछु किछु बाजू लागल। एकटा चीज आओर कहल जाउ, ठीक छै, समयके सङ्गे चीज बदललै, अगर बैसै छथि बच्चा तऽ ठीक छै, मुदा की हुनका सबमे एहि चीजके जिज्ञासा रहैत छनि जे बाबासँ किछु ज्ञान अर्जित कयल जाय, या बाबा जे चीज सबके देखलखिन हेँ आओर हमरा सबके जे परिदृश्य बदललै तऽ बाबासँ ओ सब चीज लेल जाय? प्राचीन अर्जनके प्राचीन किछु बुझियै ओकर नहि, आधुनिक पर बेसी कने नाच गान तमाशा वीडियो मोबाइल सब एना एना खटखुट खटखुट करैत रहता, ई आङ्गुरसँ ई आङ्गुर, ई आङ्गुरसँ ई आङ्गुर चलबैत रहलहुँ। आ प्राचीन बातक तऽ कोनो हुनका सबके अथिये नहि रहै, उत्सुकते नहि रहै छनि तऽ सिखता आ बजता की। आइ काल्हिमे तऽ बस एना केलहुँ आ ओतऽसँ गप केलहुँ, एना हरदम खटखुट करैत रहलहुँ, ओहीपर हाथ रहल। तऽ आइ काल्हि तऽ वएह देखै छियै धियापुताके आ ओहीमे बेसी अभिरुचि छै। आ परम्परावला गप तऽ सबटा बिसरल चलि जाइ छै। हमर दादा बाबा की केलनि, हमरासँ ऊपरवला की केलनि, की रखलनि, की राखऽके चाही, ओकर तऽ कोनो आब विचारे नहि छै, ओकर तऽ कोनो भावने नहि छै। ओ भावना रहै तहन ने ओ काज कयल जाय। भावना बदलि गेलै, सबटा बदलि गेलै। सांस्कृतिक जे क्षरण भेलैए ताहिमे सबसँ बेसी शिकार जे छै ओहिके अगर केओ गोटा भेला है तऽ ओ मैथिल भेला है। समयके सङ्ग जे छै से बिल्कुल बदलाव हेबाक चाही, मुदा विज्ञानो आइ ओकरे जे छै से प्रमाणित कऽ रहल छै, ओकरे जे छै से साइंटिफिक वेमे जे छै से ओकरा प्रूव कऽ रहल छै जे कहियो हमरा सभक जे छै से बाप दादा ओहि चीजके टेस्ट कऽ कऽ, मतलब ओकरा टेस्टेड जे छै से राखि देने छलखिन। हम एकटा चीज कहि रहल छी, जे जगहपर हम बैसल छी पंजी व्यवस्थाके शुरुआत जे छै से सौराठसँ भेल छलै। हरि सिंह देवके द्वारा जे छै से एहि चीजके शुरुआत एहि परिपाटीके भेल छलैए। बादमे साइंस कहि रहल छै जे समगोत्रमे विवाह केलासँ बच्चाके जे छै से कोन तरहेँ समस्या भऽ सकैत छै, नाना तरहक समस्या भऽ सकैत छै। साइंस ओकरा 600 वर्ष बादमे जे छै से प्रमाणित केलकैए, मुदा हमर जे पुरखा सब छलथि हेँ ओकरा 700 वर्ष पहिले जे छै ओहि चीजके प्रमाणित कऽ देलखिन जे नहि, ई जे छै से साइंटिफिक छै, ई टेस्टेड छै। तऽ जरूरी छै जे ई जे बूढ़ा लोकनि छथि, ई जे हमरा सभक धरोहर छथि, तिनका सबके पकड़ि कऽ रखनाइ, जाहि रूपेँ राखी, जहिना ई सब जे छै से एहि करीनके रखने छथि पकड़ि कऽ, तहिना हमरा सभक ई करीन छथि, हमरा सभक ई धोरनि थिका, खाम छथि। तऽ एहि खामके जे छै से जरूरी छै जे हिनका सब लग बैसी आओर एहि खाम रूपी धरोहरसँ जे किछु मिथिलाके जे तत्व सब छै ताहिपर विमर्श कयल जाय, ओ चीज जे छै से लेल जाय। बहुत रास चीज जे छै से देखै छियै मैथिलमे बहुत रास चीज खतम भेल जा रहल छै। एकटा समय छलै जे एहि गाँवमे सभा लगैत छलै आओर दूर दूरसँ लोक जे छै सिद्धांत लिखेबाक लेल, सिद्धांत लिखेबाक लेल अबैत छलथि। ओहो ओहो चीज खतम भऽ गेलै। एहिपर की कहबै अपने? एहिपर सिद्धान्तके पजियार लोकनि ओहो सब गामपर रहै छलाह हे, पूर्वक पजियार सब छलाह हे, सभा गाछीमे बैसै छलाह, ओहीठाम सिद्धान्त लिखाइ छलै। आब ओकरो दिगदारी भऽ गेल छै। तऽ पोखरौनीमे छथि केओ, मिठौलीमे छथि, ओतऽ जाकऽ सिद्धान्त केलनि। इएह बात की कहै छी। एहिठाम लोके नहि रहै छै से तऽ कहबे नहि केलियनि जे सभा गाछीमे जखन की होइ, अबै छथि बहुत दूर दूरसँ लोकसब से अबै छथि, गाड़ी घोड़ा सब किछु रहै छै लागल, लेकिन वएह हुनकाके आब केओ पोखरौनीमे छथि, केओ आब ओहि पहिलुका लोक केओ रहलै नहि। छौड़ा मारल सब जे जकरो नहि अबै छलै से दू चारिटा जे गामपर रहैए वएह करैए। आब की करैए नहि करैए से जानै ओ। अपने की नाम भेलै? सबसँ पुछबनि ने। हमर नाम भेल ललन कान्त मिश्र। तऽ एहिठाम पढ़ाइ लिखाइ नहि केलहुँ, बाहर केलहुँ, लेकिन मिथिलाके बारेमे बहुत किछु हम रखै छी। विशाखापट्टनममे रहै छलहुँ हेँ, ओहूठाम हमर सबके मिथिला संस्कृत परिषदके सङ्गठन छलए। एतबा हमसब तखन तखन कहबे केलनि काका सब जे संस्कार जे छियै से लोक बाहर भागि गेलै, अपन मातृभाषाके लोक छोड़ि रहल अछि, अहाँ पहिले कहलियै। आओर एखन जे मिथिलाके लोक फेर अपन भाषाके प्रचलित करऽके लेल सब तैयार भऽ रहल छै, ओहिमे जे छै से हमर भाय सब सब एकत्रित छथि। पंचायत व्यवस्था दिस अपने सब अबै छी, कारण जे छै से अहाँ तऽ ललित बाबूके सेहो देखलियनि, जगन्नाथ मिश्र, कर्पूरी ठाकुर, हिनका सबके सब गोटाके समय देखलियनि हेँ। आओर वर्तमान जे छै एखुनका जे पंचायत व्यवस्था छै तऽ तकरा कोन हिसाबसँ देख रहल छियै? एहि 10 सालमे जे काज भेलैए ताहि काजसँ कतेक प्रसन्न छी आओर कोन कोन काज हेबाक चाही एहिठाम? एहिठाम काज जे भेलैए, मुखिया द्वारा काज जे भेलैए, या सड़क तड़क भेलैए, कल तल जतऽ जे गड़ेलैए ततऽ ओहो कल तल गड़ेलैए। जे एडवांस आदमी छथि, हम ओकरा ऊपरेसँ रोकि ली आ हम गरीब छी तऽ हमरा ओकरा केओ देखऽवला नहि। अहाँके भेल तऽ भेल, नहि तऽ अहाँके हम मारि लेलहुँ, गड़ा लेलहुँ, हम चाबरसी कहा गेलहुँ। की कहै छै, एतऽ से रीत चलि रहल छै। अहाँ जे कहलहुँ आइ काल्हि एकरा अहाँ समटऽ चाहै छियै, से बड़ा विचित्र समय भऽ, बहुत विचित्र समय भऽ गेल छै। कने कने कासिम दिअ, उएह बेस कहलनि हमर भाय साहेब। एकटा ई एना एना जे चललैए से एना एना करैत करैत घण्टा घण्टा, दू दू घण्टा ओहिपर नाच तमाशा लीला सब देखैत रहै छै। के दादाके, के बापके, के देखैए, के चलैए, ओहिपर ढुलल अइ। की कहै छै, आर कहब की। अपने की नाम भेल? राजीव कुमार मिश्र। राजीव कुमार जी। की 10 सालमे जे छै से की की बदलाव देखलियै जे हिनका लोकनिक कार्यकालमे भेलनि हेँ, आओर कोन कोन एहन चीज छै जे जाहिपर काज हेबाक चाही? भेलैए, मेन गाममे तऽ सभसँ पैघ समस्या छै जल जमाव, पानि बहैके लोकके नहि छै व्यवस्था पंचायती राजसँ। ओ नाली निर्माण हेबाक चाही जे नहि भऽ पेलैए पिछला रीजनमे। बाँकी चीज सब तऽ भेलैए, इन्दिरा आवास भेटलैए, खाद्य सुरक्षा योजनाके तहत लोकके राशन भेटलैए। ओहिमे किछु जरूरतमन्द लोक छुटि गेल छथि, जेना शौचालय एखन चलि रहल छै, ओहूमे किछु जरूरतमन्द लोक छुटि गेल छथि आ जिनका नहि भेटबाक चाहियनि ओहि आदमी सबके भेट गेल छनि। हँ, तऽ आब ई ई जे जे योजना अपने बड़ बढ़िआँ कहलहुँ, कारण देखियौ, 100% जे छै से सबके प्रसन्न केनाइ सम्भव नहि छै, चाहे कोनो भी स्तरसँ। अगर एकटा हम परिवारेके अगर बात करी तऽ जँ एकेटा बापके 3टा सन्तान छै तऽ सब माय बापसँ प्रसन्न नहि रहै छै, ककरो प्रति कनेक स्नेह बेसी कने कम होइत छै। मुदा जखन अहाँ कोनो चीजके प्रतिनिधित्व करै छियै तऽ ओ घरके अहाँ गार्जियन होइ छियै। अच्छा, एकटा चीज कहू कि जे चाहे ओ प्रधानमंत्री आवास, आब तऽ इन्दिरा आवासके नाम प्रधानमंत्री आवास भऽ गेलै, राशि जे छै से सेहो ओकर कनेक बेसी भऽ गेलैए, तऽ की एहि सबमे घूसो पैंच चलै छै या फेर? की छै ने, आब जिनका भेटलनि हेँ से वएह ई चीज कहि सकै छथि। आब पब्लिकोके भऽ गेल छै गलती, हुनका खातामे पाइ अबै छनि, ओ निकालि कऽ दऽ दै छथिन। बाबाके भेटलनि हेँ, बाबासँ पुछियौन ई चीज जे घूस पेच चलै छै कि नहि चलै छै, बाबा सही बतेता। तहन तऽ बाबे बतेता। हँ, हमरा इन्दिरा आवास भेटल, एतऽ सरकारक तरफसँ भेटै छै, भेटल। ओहिमे जे कार्यकर्ता सब जे छथि से आबिकऽ सूचना कयलनि से अपनेके इन्दिरा आवास भेटत, की कहै छै, एना तऽ ठीक छै, ई ठीक छै, ओहिमे हम अहाँके काज कऽ दै छी, हमरा ई एना अहाँ एतेक पाइ दिअ, एतेक कौड़ी दिअ, की कहै छै, तऽ हम ओकरा कऽ देबै। ओहिमे जँ हुनका हम नहि गछै छियनि तऽ की कहै छै, ओ काजेके ठप कऽ देता। नहि, एतऽ नहि लसकत, जे सही बात छै से कहियौ ने हिनका। आँय? जे सही बात छै से कहियौ। कहबे केलियनि हेँ, ओ काजेके ठप कऽ देता। हम नहि आब कतहु कोर्ट कचहरी कि अथी ब्लॉक फ्लॉक देख जायवला नहि। तहन तऽ जे 10 टाका लगलासँ जँ हमरा ई उपलब्ध भऽ गेल, ओहिसँ फायदा किछु भऽ गेल तऽ कऽ लेलहुँ आ लऽ कऽ कऽ लेलहुँ। ई एकटा बहुत बड़का बात छै। जेना काल्हि खनी हमरा सब 9 नम्बर वार्डमे जे महादलित सब छथि हुनका सबसँ जे बात करै छलहुँ तहू ठाम प्रायः ई चीज आओर आम मैथिलके बात ई चीज छै जे सरकारी तरफसँ पैसा भेट रहल छै, ककरोसँ कर्ज तऽ नहि लेबऽ पड़ैए, ओहिमे जँ 2 टाका जाइएके अगर 5000 टाका हमरा भेटैए तऽ की दिक्कत छै? ई एहि तरहके एकटा मनस्थिति, एकटा मोनोपोली भऽ गेल छै जे अगर मानि लिअ 2 टाका देलेसँ अगर हमरा किछु भेट जाइए तऽ ओहिमे की दिक्कत छै? लेकिन हँ, तऽ राशनके की किछु राशनके समस्या अइ की? राशनके आब समस्या यए, कहि दै छी। आब तऽ कार्ड चललैए। एकटा नीतीश कुमार जे छथि से एकटा औँठाके सवाल कऽ देलनि हेँ। हमरा सबके बूढ़ जे जे छी से औँठा नहि लैए, हमरा सबके राशन, सुनू, राशन नहि भेटैए। तऽ आब कहू, हमसब अन्न बेचबै तहन तऽ मरि जाउ, की कहै छै? ई कनेकटा गप नहि भेल, की कहै छै। हँ, औँठा नहि लैए, नहि लैए तऽ अहाँ घर जाउ, की कहै छै, नहि देब हम गहूँम चाउर। डीलर जे कहैए नहि देब हम गहूँम चाउर, नहि देब, जाउ, की कहै छी। काल्हि हम काल्हि एहि सवालके उठेने रहियनि ओएह ठाम जे राम सब छलाह तिनका सबसँ, जे ओएह कहलहुँ हेँ महादलित टोलमे, हुनका सबसँ हम पुछने रहियनि जे अङ्गूठा अगर नहि लगैए तऽ की अहाँ सबके भेटैए? तऽ ओसब कहलनि जे नहि भेटैए। हम जरूर कोशिश करबै जे ओहि डीलर तक पहुँच कऽ हमरा सब हुनकासँ बातचीत करी। आओर कनि श्रीमान, कनि अपने एक रति आगाँ आयल जाय। जी, अपने शुभ नाम की भेलै? सिन्धु जी मिश्रा। तऽ की पंचायती राज व्यवस्था जे मतलब पछिला 10 सालके जे हिनका लोकनिक कार्यकाल रहलनि हेँ ओहिमे कोन तरहें जे छै से मार्किंग करबै जे हिनकर कार्यकुशलता छनि, कार्यप्रणाली छनि तकरा? काज तऽ मिला जुला कऽ ठीके छनि, दिक्कत छै एकटा वएह पानिके प्रॉब्लम छै। जी जी जी, बस वएह टा प्रॉब्लम छै। एहिमे एकटा बस आओर कारण किछु छै जल निकासीमे जी। पंचायतके जनतोके दोख छनि पंचायतके जनता की केलखिन हेँ अपना गाँव इलाकामे सरकारके द्वारा एकटा छोट छिन कत्ता पोखरि नाला देने रहै छलैए ओकरा की केलखिन हेँ लोकसभ ओकरा भरि लेलखिन अतिक्रमण कऽ लेलखिन नहि तऽ एखन जहाँ तक हमरा बुझाइए अपन सबके जे गाँव समाज अइ ओहिठाम पानि बहैके कोनो दिक्कत नहि होइतै ओतबा पानिके आवश्यकते नहि होइ छै लोक टंकी लगेने छथि लेकिन ओतबा पानिके खपत नहि होइ छै तऽ ओ जे भरि देलखिन हेँ तऽ ओ पानि केना निकलतै तऽ ओहिमे तऽ गलती पहिले अपनो छथि मतलब जते सरकारी खत्ता छै गाँव घरमे सब भरा गेलै एकोटा खत्ता अहाँके आब जे पाँच कट्ठाके रहै ओ अहाँके आधा धूरके रहि गेल छै ओ देखबै लेल जे एतऽ खत्ता अछि मतलब अहाँ सब जे जागू तैयो नहि मतलब सबसँ मेन कारण ई छै एहिमे अहाँ ई जे कहबै खाली मुखिये जीके नाला बनबाक चाही आधुनिक युग छै आधुनिक वातावरण भऽ रहल छै तऽ नालो तऽ बनबाके चाही लेकिन एहिमे सबसँ दोषी हम बुझै छियै जनता छथि जे जनता ओहि खत्ताके ओहि नालाके भरि कऽ अपन दू कट्ठाके आठ कट्ठा बना लेलथि हेँ दस कट्ठा बना लेलथि हेँ सबसँ दुखी तऽ जनता छथि जी जी ओही उएह बात कहलहुँ हेँ उएह बात जे हमर भाय साहेब कहलथि हेँ उएह बात हमहूँ कहऽ चाहै छी जे किछु तऽ जनता सेहो दोषी छथि नहि तऽ बारिश आइ पहिल दिन भेलैए से बात तऽ नहि छै पहिलहो बारिश होइ छलैए उएह रास्ता छलैए उएह सब किछु छलैए पहिले खत्ता नाली छलैए ओहिमे पानि एडजस्ट कऽ जाइ छलैए आब ओ सब भरा गेलैए ओ आब भरा गेलैए तऽ स्वाभाविक छै जे रोड पर लगतै पानि पानिमे अहाँके जाय पड़त कने एहिठाम खत्ता आ पोखरि जे खुनायल जाइ छै जे फूसके घर छलैए फूसके घर छलैए अगिलग्गी बहुत चलै छलैए ताहि लऽ कऽ ओ कुआँ आ ओ पोखरि रहै छलैए तऽ आगि लगै छलैए तऽ ओहि कुआँमे सँ खत्तामे सँ पानि आनि कऽ ओकरा मिझायल जाइ छलए की कहै छै बेस कहलनि भाय साहेब ओकरा साफ कऽ दै गेला जँ बाजब तऽ अहाँसँ हम कथी नहि कहब अहाँ कतऽ चलब इनार जे छै सर भथम भऽ गेल हँ इनार भसल भऽ गेलै खत्ता छलैए बाप पितामह सब ओकर खत्ता जोगा कऽ रखै छलखिन हँ से पानि भरऽमे दिक्कत नहि हेतै ताहि लऽ कऽ रखै तकरा समाप्त कऽ देल गेलखिन तऽ बाजब तऽ वएह कहै छै ठीक चलू ने जतऽ चलब से चलू ने आब देखाउ हमरा की कहै छै अहाँके पाइ अइ ढाकी ढाकी तऽ देखाउ हमरा की कहै छै से तऽ से भऽ गेलैए बस तहन तऽ तऽ कुल मिला कऽ जे छै से ई मिथिलाके दनानक गप अइ आओर प्रायः देखियौ पंचायती स्तर पर जखन रिपोर्ट करैके लेल एलियै तऽ ओहिमे दिक्कत छै जे बहुत प्रशंसा सेहो आओर बहुत आलोचना सेहो भऽ सकै छै कारण समाजक बात छै ई लोकसभा विधानसभा नहि छै जे हम राहुलके तऽ हम मोदीके हम लालूके हम नीतीशके एहिठाम गामक बात गाममे कयल जेतै बहुत रास चीज छै जे हमहूँ जनैत छियै अहूँ जनैत छियै आओर हम दुनू गोटा जनैत छियै मुदा जनैतो जे छै से चीज बाहर निकलि कऽ अयबाक छै आओर ओहिमे जे समस्या छै तकर निदान होइ पहिले हमरा सब कहलहुँ हेँ जे पहिल अधिकार जँ जनताके प्रतिनिधि चुनबाक छनि तऽ ई माइक जे छै से पहिले जनता धरि जाय ताहिके बाद जनप्रतिनिधि तक जेना कहलनि हेँ जे पी डी एस सिस्टम अर्थात जन वितरण प्रणाली जे छै ताहिमे अङ्गूठा नहि लगै छै जे बायोमेट्रिक छै तऽ हिनका सबके राशनसँ वञ्चित कयल जाइ छनि अन्नसँ वञ्चित कयल जाइ छनि तऽ हमरा सब चली ओहि जनप्रतिनिधि लग ओहि डीलर लग हुनकासँ सवाल कयल जाय जे अगर जिनकर नहि अङ्गूठा लागि रहल छनि अगर अहाँ चिन्है छियनि तऽ फेर एकर वैकल्पिक व्यवस्था जे छै से की कऽ रहल छियै अहाँ आओर नहि भऽ रहल छै तऽ तखन जे छै से हमरा सब जिलाधिकारी तक एहि बातके राखब जे आखिर अमुक गाँवमे अमुक व्यक्ति जे छै से छथि सदृश छथि मुदा हुनका नहि भेट रहल छनि तऽ किया नहि भेट रहल छनि तऽ इएह हमरा सभक जे छै से संकल्प अइ फेर हमरा सब चली कोनो दोसर वार्डमे आओर ओहिठामसँ जे छै से देखिए जे की की समस्या छै आओर की की बातचीत छै सहयोगी राजीव चौधरी अश्वनी झा सरोज मिश्र और स्नेहा झा के संग ललित नारायण झा मिथिला मिरर सौराठ।